एगो ई भऽ गेल चूना लाल जी आ हैया भऽ गेल झूना लाल जी। देख लियौ, अहाँके मिलै लए एलै हन, सब आदमीसँ कनि मिल लियौ। अहाँ सब हमर सबके वीडियो देखै छियै? देखै छी तब ने हमर सबके घर पर ये अहाँके एगो अथी लगेलहुँ मुजफ्फरपुर जिला से हमरो आरके चलि गेल। ओ अहाँ सब जे गीत गाबै लए आयल छियै? हँ, अपना से अहाँके लगेलहुँ। अहाँ सब आदमीसँ कनि बात कऽ लियौ ने। अहीं सब आयल छियै गीत गाबै लए? किया नहि एलियै? वीडियो में तऽ देखबे करै छी कि हँ, तऽ हम कहलियै आब लग वीडियो हिनकर देखै छियै अहाँ सब? हँ। कहाँ मतलब घर अपन सबके? हमर सबके घर पड़े सधा, मुजफ्फरपुर जिला पड़ैया। मुजफ्फरपुर? हँ। ओ तऽ हियाँ आयल छलियै न्योतापुरे। तऽ मुजफ्फरपुरमे तऽ जे छै से दोसर भाषा छै कि इएह भाषा चलै छै? नहि, भाषा कनिका फरक, ओतऽ तऽ लेकिन समझै छियै, सब भाषा समझै छियै, बुझलियै ने? सीतामढ़ी जिला है। हँ। हमर सबके सीतामढ़ी घर जिला। कुटुम्ब मतलब सीतामढ़ीमे हिनकर वीडियो देखै छै सब? सबटा। तब कहलियै जब लगमे आयल छी तऽ कनि हकीकतमे देख मोबाइलो लेबै में कनि अभी है। तऽ ओहि चलते कल्हो आयल रही शाममे। काल्हि आयल तब रहत। नहि भेलै प्रोग्राम तऽ फेर चलि गेली, तऽ ओकर बाद कहलियै चलब। नहि, एखन 2-3 दिनसँ शूटिंग बन्द रहै तऽ एखन सब कलाकार ढोरबाजी सब सब एखन आओर फोकस सब सब एतै जे छै कलाकार सब। तऽ थोड़को देर मतलब प्रोग्राम होतै कि कनिका? हँ हँ, हेतै, एखन जे छै से हेतै, कनि देरीके बाद जे छै से फेर ई हेतै। एक बेर जे छै हिनका गाना सुना दियौ जे छै, लाउ तऽ ई झोरा लाउ, एगो सुना दियौ। एलखिन हन एते दूरसँ। अच्छा सुनू ने, कनिका देर विलम्ब हमसब बारह कऽ लै छी, अगर आधा घंटा के बाद शुरू होतै तऽ कनिका देर देखिए कऽ तब चलि जायब। अच्छा, देखे कऽ अहाँ सब जे जायब जे छै। लाउ ई बोतल लाउ। एगो हिनका सबके जे छै से गीत सुना दियौ जे आब एलियै, एलखिन हन दूरसँ, आ ओहिके बाद जाकऽ जे पहिले छै से देबो ना करे, पहिले देख ले तब जाबो। नहि नहि, बढ़िआँ केलहुँ जे छै। ओ तऽ बाबा अथीमे देखै छै, मोबाइलमे। मोबाइलमे ई हकीकत के देखै नहि। लगमे आयल छियै हल्ला ई, कोइ ना करे। तऽ कनि हँ हँ, करी करी। बहुत दिन के बाद हम एलहुँ ससुरारी, बहुत दिन के बाद हम एलहुँ ससुरारी, कनिया के पेट में बच्चा छै भारी, बहुत दिन के बाद हम एलहुँ ससुरारी। ई जे छै से अहाँके अखन ई कनिया बनल छथिन लड़का, आ ई अखन साउस बनल छै एकर, बुझलियै? तऽ ई ससुरारि मे एलै हन अखन। एनते होइ है। ओहिमे सब नाटक। आउ, अहाँ सबके जे छै से देखबै छी, आगे आउ। हँ हँ। आब अहाँ सब दूर से एलहुँ हन तऽ अहाँ सबके जे छै से हॉल में तऽ टिकट लगै है। तऽ दर्शक बन्धु, तऽ देखैत रहियौ अहाँ सब, देखियौ कते पब्लिक आयल छथिन हमरा सबके दूर दूर से देखैके लिए, किया तऽ वीडियो ई सब देखै छथिन सब मिलके, ताहि दुआरे चाहत भेलै कि सब कलाकारके स्पष्ट देखी, सएह ने छै? हँ, वएह बात। चलू तऽ जरूर अहाँ सबके वीडियो देखायब, अखन बनैवला है। हाँ, और अहाँ सब देख के जाए वीडियो, ठीक है? एक्शन। आ गई में आ गए, जना बुझाय पेट फाड़ने जाए गई में आ गई में। मैं दे आ, दे मैं की रे, बाज ना। चलिए जो बात पूछियो। पूछ ना रे। चलिए, ई तोर पेट किया ऊँचतौ गे? पेट किया ई ऊँच छै? भाई होय वाला हो ताहि दुआरे। कटेड। आपको तो बोलने ही नहीं आता। बोलिए ना, सही से बोलिए ना। आपको दर्द हो रहा है ना, तो उसी हिसाब से बोलेंगे ना। फिर से मैं दे, मैं आगे एगो बात पूछियो। रेडी, एक्शन। मैं दे ये मैं की? चलिए एगो बात पूछियो। पूछ ना। चलिए, ई तोर पेट किया ऊँचतौ गे? रे सरदुआ, भे होय वाला छौ। कटेड। दर्द कहाँ हो रहा है आपको? दर्द हो रहा है? कोई कैरेक्टर को काहे नहीं निभा रहे हैं आप? गला नहीं कहबै। रे सरदुआ, रे टुनकी वाला, बौआ होय वाला छै ने, तू देखै छिही। एक्शन। आ मैं आ गए रे सरदुआ, देखे नै छी टुनकी वाला, बौआ होय वाला छौ। बौआ होय वाला छौ? हेलो तुली बॉय। कटे। यानी बौआ होय वाला छौ ने, बौआ होय वाला छै। अहाँके तऽ बाजले नहि। रेडी, एक्शन। बौआ होय वाला। अरे टुनकी वाला, देखै नहि छिही कि बौआ होय वाला छै? एक्शन। आ रे टुनकी वाला, देखे नै छी बौआ होय वाला है। बौआ होय वाला है? हेलो तुली बॉय, हम बाप बने वाला छियै, बाप बने वाला छियै। ए, ए, हम बाप बने वाला छियै। अरे हम बाप बने वाला छियै, बैलगांव हम मिठाई बनबै, हम बाप बने वाला छियो। बैलगांव बाद मिठाई बनबै छियो। हैं? भाई बोले वाला छी मैं गए आ। कटे डायलॉग फिर से, एको गो डायलॉग नहि कर। अरे टुनकी वाला, केहन बात बजै छी? तोहर भाय लगतौ कि तू बाप बनै वाला छी रे? एक्शन। अरे टुनकी वाला, तू भाय लगबी कि बाप लगबी रो? भाय लगबै, हमरा नहि मालूम छै लो। मैं गए, पागल कऽ देत हमरा ई। आ आह। बाप रे। लुक लुक, धुआं लगा दे छै, लुक। आ। चल आ आ, सासू में, ये सासू में। दीदादी प्रणाम। हट, लाल बतहा सार कहाँ के नहीं तक दीदी प्रणाम करैया। प्रणाम। निके। कटे कटे, फिर से पीछे जाइए, साफ साफ बोलिएगा। बहुत दिन के बाद, पीछे साफ साफ साफ। बहुत दिन के बाद आए आयल छी, आयल छी ससुरारी। हल्का धीरे धीरे चलना है। आप भी जो है, आप भी एकदम धीरे धीरे पेट पकड़ के चलिए ना। आप भी चलते चलते थक गए। हाँ, कुहरते हुए धीरे धीरे इसको लेके आओ। एक्शन। बहुत दिन के बाद हम एलहुँ ससुरारी। पहुँचे गेलिए अंगना में तऽ कहाँ भेलै? कहै छै स्लो, बिल्कुल धीरे धीरे। बच्चो वाला बात। एतबे दूर तक मे नहि हेतै। आबि गेलहुँ, आबि गेलहुँ, आब नहि अथी करू। पहुँच गेलहुँ ने, आब नहि चिन्ता करू। गाना ठीक छै? हँ, उएह वाला गाना। Ready, action. बहुत दिन के बाद हम एलहुँ ससुरारी, बहुत दिन के बाद हम एलहुँ ससुरारी। कनिया के पेट में, कनिया के पेट में बच्चा छै भारी। बहुत दिन के बाद हम एलहुँ ससुरारी। अब चुप रहू। थाकि गेलहुँ। अरे थाकि गेलहुँ तऽ आबिओ गेलहुँ ना। आओ आओ, ओरिया कऽ। ये सासू में, ये सासू में। पाहुन। दीदा दी एलो, नाम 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 दीदा दी एलो। दीदा दी प्रणाम। हट, अलबा कहाँ सार कहाँ के नहीं। दीदी प्रणाम। प्रणाम करे है कन पैर छीके की होत अलगे से करे। पैर छूते। जा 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 जा। ओ ओ बाप रे बाप रे। बता। दीदी तो लला दियो। जा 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 जा। रे ओकरा जे टांग पकड़ के घींचे छहक, दीदी। पेट में धिया पुता हा बहिन के। आय, आ कुछ भ गेला तब तो लेनी के देनी भ जाई। धिया पुता हो गेला। हाँ, यानी हम बाप बने वाला छियै ने? मरबाई मरबाई, केहन बात बाजे साला। आय, तू किया बाप बने वाला छा? अरे बाप हम ने बने वाला छियै। आय, हमर मम्मियो के बच्चा होय वाला छै। की कहलियै? हमरा मम्मियो के बच्चा होय वाला छै। रोबा। तऽ हम उधरो से बाप बनबै, इधरो से बाप बन जेबै। अरे बाप। दू सार दू केहन बाप। बता संकल है कना। कटे फिर से। हाँ, हे भगवान, एकरा बुद्धि तऽ, हे भगवान, ई कहिया जाकऽ लोक मनुख बनतै से नहि। एकरा एतबो नहि बुझऽ अबै छै जे एकरा मायके धिया पुता हेतै तऽ की बनतै आ बहिनके हेतै तऽ की बनतै। एकरा कनिको ज्ञान नहि छै। केहन बाकल हमर सार भऽ गेलै से नहि जानि। एक्शन। हूँ। बाप रे बाप, हे भगवान, एकरा कहिया बुद्धि एतै से नहि जानि। आँय, माय के बच्चा होय तऽ कहे हम बाप बने वाला छी, बहिन के बच्चा होय वाला है तऽ कहे हम ही बाप बने वाला छी। अरे के के कर की रिश्ता हेतै से कुछ बुझबे नहि करे है। आँय, बाप रे बाप। पाहुन। कटे, रुक जाओ। हाय पाहुन जे कथी पाहुन पाहुन कथी के। तऽ दर्शक बन्धु, देख लेलियै, अखन शूटिंग चलि रहल छलै हन आओर शूटिंग पर मे एनाहिते होइ छै। अखन शूटिंग पर मे जे छै से समझाबऽ पड़ै छै। समझेलाके बाद जखन अपने सब वीडियो देखै छियै तऽ ओकरा एडिट केलाके बाद वीडियो बनै छै आओर वीडियो बहुत ही बढ़िआँ बनतै। सब गोटे तऽ देखियौ, ढोरबा जीके, चूनालाल जीके, झूनालाल जीके सब आदमी देखऽके लेल छथिन। मैथिली मिथिलाके प्रति कतेक हिनका सबके स्नेह छै कि देख लियौ, कहाँ सँ मतलब हिनका सबके देख रहल छथिन आओर कतेक। तऽ एनाहिते हेबाक चाही। अहूँ सब मिथिला मैथिलीसँ प्रेम करू आओर मैथिली वीडियो हमेशा अपने सब देखैत रहू। फेर अपनेके नया ब्लॉग लऽ कऽ फेर एहि चैनल पर मिलब, तब तक जायके आज्ञा दिअ। जय मिथिला, जय जय मैथिली।